जय जय से किंटच कनिया, अहाँ छी घर करनिया, अहाँ सनी मन कोई नहीं, अरे अहाँ सनी मन कोई नहीं, छी अहाँ सबसँ बढ़िया। जय जय से किंटच कनिया, जय जय से किंटच कनिया, अहाँ छी घर करनिया, अरे अहाँ सनी मन कोई नहीं, अरे अहाँ सनी मन कोई नहीं, छी अहाँ सबसँ बढ़िया। जय जय सकिन टच कनिया, अरे जय जय सकिन टच कनिया, अरे जय जय सकिन टच कनिया। जय हो, जय हो स्किन टच कनिया, जय हो। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। हो गया। उस बीचे खुटला वाला गाड़ दीजिए वहाँ पे। ओ बिचा बिचला खुटाना, अच्छा गाड़ दै छी। हाँ, वाटर दीजिए, वाटर। वाटर? वाटर। अच्छा, हे रखने छियै, बिसलारी रखने छी। आलू, रुकू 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 रुकू, नीमक हुआ? मारि दै छी, नीमक मारि दै छी। सो कहिला? अरे नून मारि देब ना तऽ अहाँके बीपी नॉर्मल रहत, बुझलहुँ? ओ। नहि तऽ कखनो हाई आ कखनो लो भऽ जाइया, तऽ अहाँके ओहिमे कमजोरी बेसी पड़ि जायत। हो गया, हो गया, ज्यादा हो जाएगा। हो हाँ। गया, हाँ। पिउ। जा। कहलहुँ कि अहाँ एनाहिते बैस कऽ अहाँके जे खायके हुए ओ हमरा खाली कहब, बुझलहुँ? हाँ। सोझे हम एकदम पेश रहब। कोर्टमे जेना वकील सब पेश रहै तन, तेनाहिते हम पेश रहब। एनी टाइम हर हमेशा अहाँके निगरानीमे रहब, की खायके या की पियेके या। हाँ, लिअ ना, पोछू ना। हाँ, कहलहुँ क्या? संतरा खा लिअ ना। छील कर लाइए। हैया, छील के दै छी। इसके लिए भी पूछना पड़ेगा। आलू। बिना पूछे नहीं दे सकते हो। नहि, देखियौ ने, अहाँ सब पहिले पानि पियै छलियै, हम एने छीलै छलियै। ओ। लू, खाउ। एक एक करके छुड़ा कर क्यों नहीं दे रहे हो? अच्छा, बिसरि गेलियै ना, बिसरि गेल छलहुँ। ध्यान रखो ना, ध्यान अरे- रखो। सबटा ध्यान रखबै, सबटा ध्यान। अहाँ हमर स्किन टच कनिया छियै ना। टच हो जाएगा, स्क्रैच लग जाएगा यहाँ पे। अरे नहि टच लागै देबै। ए देखियौ, लाउ, कतऽ टच लागि गेल ई? हट, हम एकरा सुटुआ दै छी कंघीमे लऽ कऽ, बुझलहुँ? कोनो तरहके दिक्कत नहि हैत अहाँके, कोनो तरहके नहि। इहो बला लाउ। ये कहै नहि है कहावत में, बहू के जतेक सेवा करबै। अच्छा, फेंक दिए कि खा लिए? खा सकते हो। ई बिया है। अच्छा, फेंके दो। ओहिमे का रस रहते तऽ पियो जैतियै बिया। कोई बात नहीं। खाना लो। नहि लो। हेतै। लो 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 लो, एक तुम भी खा लो। लाओ, हम अपने से खा लेते। हाँ। हम्म। इस तरफ का झाड़ दो, इस तरफ का ये छोटा वाला, छोटा वाला, छोटा वाला जो है। थोड़ा पैर मेरा दर्द हो रहा है यार। पैर दर्द करे है? हाँ। लो। अरे कुछो दर्द करे, हमरा खाली कहब। देख, आँय? ई की बात छै रे चकटबा तैने? क्या सब करै छियै? ओनाही भैंस अखन आइ ओनाही ए। भोकरै छलै। आइ हम दुनू प्राणी गेलियै रहे खेत, आ तब कथी ले एक चुरू भैंसी के गाय के पानिओ आर देतै? अरे सेवे आ करी। एतऽ कथी कर रहल छी रे, बहू के टांग जातै छी? ने तोरा नहीं पता हो गे, स्किन टच वाली कनिया के कोनो काम धंधा हम नहीं करे दै छियै, एहि दुआरे कि कोनो काम करे ला जेतै आ कतौ स्क्रैच जे लागि जेतै तऽ हमरा कते दुख हैत। रे तुलसी बा, तोरे बहु छुटिया छौ। ई कथी छै रे? जहाँ स्क्रैच गाय लग के जाए। गाय पूजा केलकै। ई अगरबत्ती आर किया जरै छै रे? कन्या कनिया, हम अपना कनिया के पूजा के लिए गे, पूजा पाठ करबै तब ने हमरा मानथुन। गे मैया, गे मैया, अरे my बाप जैसे सब भरि दिना रौदा में टटिया के अइलो हन, आइ बिना अन्न पानि के, आ बहू के छत्ता लगा के अंगना में, तकर बाद तू मालिश कर रहल छी। गे मैया, देख हैया, आइ पानि बेथरे जे छै से एगो लोटा में पानि ल जे, एको लोटा पानि लऽ के आयत जे हम दुनू प्राणी प्यासे एकदम जे छै से अल्लू खेत में खाली अपन पेट भरनाइ आ बुझै छै। देख, आँय, हमरा सबके नमको रोटी पर आफत, एतऽ संतरा छिल छिल के दै छै रे टुनकी बाई। ई की ए करै छी? बुढ़िया, क्या हो रहा है तुझे? अहाँ नहीं क्या हो रहा है? अहाँ मुंह नहीं लगाओ। इस बुढ़िया को समझा अरे दो। हम छियै ना, हम अपना माय के हम अपने समझा देबै। गे ये बेसी फटर फटर बोल रही ये है। तोहर बाप जे छै से आँखि देखल कर है संतरा के आई पानि बोतल के जे कार्य में तू बाजै छी, तू बाजबे हे कुछो, अब बेचारी तमसा जेथुन तऽ हमरा पर जरक पड़त। अरे ताहि दुआरे तू नहीं बाज माय। अरे केना नहि बाजबै? हम सब छियै घरे बाहरे जे छै से सबटा करै ला गार्जियन हम, आ तोहर बहू जे छै से भरि दिना थरिया भरि खैतो आ भरि दिन तू मालिश कर चक्का ठोका। बहू के साथी हम खटै छियै ना। कथी तू खोटे छी? कथी कटल एको बेर जल्दी बता तो देखे ले ने बात जाइ छी ने कतौ। बाद बन तू देखा, घर के खाना पीना हम बना देबा, बुझला बाबू? खाना पीना। तू नहीं गोसाबा। तू नहि गोसा। गोसे वाला कामे तू करै छी। ए जी, अरे घर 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 तो डार्लिंग हटो तो। ए बुढ़िया, अगर ज्यादा बकर बकर की तो एक थप्पड़ दूंगी कान के नीचे खींच कर। हमरा बहू के कहै छै एक थप्पड़ मारबी। देखियो समझा दे बहू के। बाबू कहाँ कुछ कहल? की बजले अखन? नहीं, वो नहीं त्यो नहीं ए कुछ बात। बुढ़ाओ, नहीं किछु तुमसे क्या मैं बजलै। डरती हूँ? आ तुमसे धोतिया के डरती तऽ हूँ? लाज शरम नहि होइ छै। ई बड़का जे छै से सेठानी के बेटी भऽ गेलै महारानी। हाँ, तुम्हें क्या लगता है? तुम्हें लगता क्या है? अगे बाप या भीख मंगा एहन देखने हेतौ, एहन जे छै से धऽ कऽ बढ़ियां से बैठ गेलै। ए बुढ़िया, से जबान मालिश संभाल करै के छै। बात कर, जबान संभाल के। अगर मेरी माँ बाप का हाथ नाम नीचा लेना- कर नहीं तऽ बढ़ियां तोरो से तोड़ि काहे छी तब तोरो पहिले फेर देखा फेर बेटी नहि बाजत। देखो। कथी छियो? कथी के क्या बतल के ओरी अरे थप्पड़ उंगली मारते। पर मैयो के गलती है नहीं मैं कथी के के गलती छै? देखन के मैं केना बाजे है हमरा। कन्या के बाजि सकै छै कनी? नहीं। नहि। हमर बहू रहते आरामे करते, हम आरामे अपना बहू करतै। के नहीं खटे देबै, हम छियै खटे वाला। कथी खोटे वाला काटि देबौ तो हमरा? तोरे, हाँ तोरा। ए ए, की नहीं बाजा तू ने लाली पकड़ के सोदे चाप दबा। तोरो चापि देबौ। चाप दबा। तोरो मारे देबौ। मुंह में उड़ाइ देबौ। हमरा? तोर सीधे उड़ाइ देबौ। हमरा? सीधे ट्रेन में पास कऽ देबौ। ए पते तोरा छोड़बा, तोरा छोड़बा हम। बस। ए बुढ़िया, तू बेटा भऽ कऽ जन्म लिखी, बेटा भऽ कऽ जन्म लिखी। अगर ज्यादा बकर बकर की तो हाथ तोड़ के हाथ में दे फेर दूंगी। हाथ लगबै। जा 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 जा, हमरा कन्या के देखी। ना पर मुझे सच्चा तू सबके देखो। अरे अरे तू हमरा कन्या के क्या मारे ला दौड़े चल? अरे टुनकी बा आ एते गो ओकरा से नहीं के। पोस पाल के तो कहलियो से कोई ने आ चार दिन बहू के नेला भेलौ आ बहू जे छै से तोहर my भऽ गेलौ जोकर पार्टी लै छी रे टुनकी बा काठी। लेंगे, हम लेंगे अपना बहू का, राजी हूँ। हाँ, अब क्योंकि ये मेरा पति है, तेरा बेटा नहीं है, ये मेरा निकल पति घर से है। निकल, घर से निकल। आपको पता नहीं है। निकाल दे घर से। में हतो। कहाँ जाएंगे? हाँ, इसी की? घर में रहेंगे, तुम जाइए। लोग के सर पे नाचेंगे हम लोग। सर पर नाचिएगा। कपारे फाड़ देंगे जहिया। कहावत में ना सुनै छी। ये भी खोल दूंगी, दिखाओ खोल के। अरे बा। दिखाओ खोल के। अरे बाप। ना। बजैयो के ने होश छोड़ू ना। छै एकरा, बजैयो के ने अरे होश। कहावत हमरा माय बाबू के नहीं पता है। शंखनी कोई नहीं कर, माय बाबू के झाड़ू मारू आ बहू के करू सेवा, तो हम बहू के सेवे करबै। माय बाप कितनो कुछ बात है तो ओकरा हम झाड़ू से मारबै। फिर देर किस बात की करते हैं? चलिए ना, घर में आराम करते। वैसे भी मेरा पैर दर्द होने लगा। चलिए ना। पहिले चुपचाप जो बहू के नहिरा के दही गो रे रे। नहीं रात ये तोरा कहले से हम नहीं रात। बोली ने रे, रे, रे। ए बुढ़िया, चाय बना के एक लेके बार में आना। तू रोक सकै छी? हम दुनू प्राणी अपन घर में जाइ छी। चाय बना के लेते आना। ए बुढ़ऊ, तुम पानी लाना। मारेंगे ना ताजे तोड़ देंगे जाके इंग्लिश हमरा बता। बहू के देखिए कनी हाथ तोड़ ले देबो भाई जाके इंग्लिश बता। मारे ना सोजा चाल पर टांग के चीर देबो। तोरा चीर देबो। चीर देबा हम। बाप के आलू। बाप के अरुआ करे। कथी ले हमे एते कष्ट सँ हा बेटा जनम अयलियै आ पैसा पाइला के बियाह भेलै चकेठवा बहू के सेवा में आ लगिए गेलै हो हो समाज के लोक। कौआ से की हेतौ और तू आबै के प्रचार करै छै? हे दाता दिनकर, बेटा पुतहु सबके दिहे, लेकिन हमरा सन कुलक्षणी जेहन अइले हमरा घर में, एहन भगवान दाता दिनकर केकरो नहीं दिए। सबसे बेसी तोहर नसीब खराब छौ, तोहर नसीब खराब छौ, सबसे बेसी तोहर नसीब खराब छौ, तें हेले लो। पूजा चमन, देख पूजा लेलिए तोरा दर्शक सिर्फ, बंधु जे कोन कोन लीला भऽ गेलै, केहन हमर पुतहु हरा शंखनी अयलै। अइयो कहै छै भला हो बुरा पति ना देवता या लोग घरवाला के खुद सेवा करै छै, आ तेहन हरा शंखनी हमर पुतहु जे हमरा बेटासँ सेवा करबै छलै। तऽ जे गलती हमर पुतहु करै छलै से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक भगवान। कखनो एहन गलती नहि करब, कखनो एहन गलती नहि करब दर्शक बंधु।